माँ भद्रकाली के शरण कमल में नमन करे, प्रणाम करे। एतय उपस्थित तमाम दर्शक के, तमाम श्रोता बंधु के, सब माय बहन के हम अविनाश झा गोर लागै छी, नमस्कार करै छी। हाथ उठा के सब गोटे ताली बजा के आशीर्वाद एकरा सब गोटे दे देबै। झुमबै नाचबै। देखियो एकटा बेटा माय के दरबार पहुंचल, बहुत दीन निर्बल गरीब, कहे छै माय के दरबार में गरीब है कि धनवान है, सब एक ही रंग होते चर्चा सुनल जाइ छै, विनय सुनल जाइ छै। एकटा बच्चा एहने भागैत भागैत माय के दरबार में पहुंचले आ ओ बच्चा अपन माय से कहै छै, ओ बच्चा के घर में माय नहीं रहे, ओ बच्चा ई माय लग पहुंचल कहै छै, हे आचर अपन लोक आचर अपन लोक ओ बच्चा के माय जे नहीं रहे छै तो बच्चा सुनै छै कि माय सभक माय होइ छै, तैं ओ बच्चा फाटल पुरान कपड़ा पहिरने माय लग पहुँचै छै, कहै छै हे आचर अपन लोक पोछि दे और ओ बच्चा कहै छै अही भावना के साथ बच्चा कहै छै हे आचर अपन लोक आचर अपन लोक आचर अपन लोक मैं लह जो बेटा आए भगत बना दे, कह तो दुनिया तोरे भेल सत गे नैना बच्चा कहै छै तू ही जौन सुनबे मैं ककरा से कहबे, पड़ते दुख कोनो ककरा से कहबे। अविनाश भटकल छौ मैं, हे अविनाश भटकल छौ मैं, चरण लोटोर गे। और ये भजन के अंतिम लाइन छे, चार के सब सब आगा से पाछा तक सब हाथ उठा कर एक तरफ से अंतिम लाइन छे भजन के, सब हमारे साथ ताली बजा कर धन्यवाद।